बृहत्तर जनकपुर धाम क्षेत्र विकास परिषदक पूर्व अध्यक्ष, कार्यकारी निर्देशक सहित 5 गोटे के विशेष अदालत भ्रष्टाचारी भ्रष्टाचारी ठहर केलक अछि। विशेष अदालत परिषद के पूर्व अध्यक्ष दिगंबर राय, कार्यकारी निर्देशक सूर्यदेव शाह आ राजेश कुमार शाह, नायब सुब्बा उषा मिश्र तथा लेखापाल उत्तम राज शर्मा ढकाल के भ्रष्टाचारी ठहर कयल गेल अछि। विशेष अदालत के न्यायाधीश द्वय शालिग्राम कोइराला आ बलभद्र बास्तोला के इजलास सँ 5 गोटे के भारत सरकार के सहयोग में 8टा परियोजना ठेक्का लगौने में 5टा परियोजना में अनियमितता भेल कहैत भ्रष्टाचारी ठहर करबाक फैसला कयल गेल अछि। विभिन्न परियोजनाक ठेक्का लगेबाक क्रम में अनियमितता भेल पाओल गेलाक बाद अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग 10 गोटे के विपक्षी बनाकऽ 2075 कार्तिक 15 गते मुद्दा दायर केने छल। 10 गोटे मध्ये 5 गोटे के विशेष अदालत सफाई देने अछि तऽ 5 गोटे के दोषी ठहर केलक अछि। परिषद सँ गठित बोलपत्र मूल्यांकन समिति विभिन्न मिति में मूल्यांकन केला पर लागत अनुमान अंक में बदनियत पूर्वक विभिन्न परियोजना में मूल्यांकन सिफारिश केने विशेष अदालत के ठहर अछि। अख्तियार कुल 76,28,000 सँ बेसी रकम बिगो माग दावी करैत मुद्दा दायर केने छल। दोषी ठहर भेल 5 गोटे के चैत 28 गते सजाय निर्धारण होबाक बताओल गेल अछि।